लड़की वाला हमर बेटा तोहर के भेल बेटे हेतै गे त केहन निकम्मा छे बेटा बिगड़ल जाइयो हट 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 देवी से बजर गिरल। अच्छा से बात। हां बढ़िया से बाबूजी गोर लगे छी केना ठीक छे आइ रो सार बाबूजी हम आगे जमाई छी सार नहीं छी सार के तू ई बात का राजा के बेटा छी कि महाराजा के? नहीं हम राजा के बेटा छी आ नहीं महाराजा के। हाँ हम तो अपना बाप के बेटा छी ना। जिंदगी भरि तक टनकतै ओकरा कैला ओना गाँरि थुड़ि देलियै तो कैला मुँह सुखैने छै। केहन के जरमैने छी अहाँके बात नहीं बुझैया गे बापो तोरा घरवाला के बेटा मान कऽ डटलकैया। बाबा बेटा मान लेलकै। हां एनी आउ न लबा मार रे नहीं कैला मारे छी कैला मारछे अजय। हां कहै छी ओइ जगह पर नहीं मारियो त दिमाग कोन जगह पर मारिए मुड़ी पर मारिए। सुन नहीं डाइजिन गोटी धीरे धीरे काम करी। हां त दवाई कमे कमे के जमे दिना देबी अपने ठीक भ जतै। अरे पकड़ दिया नहीं नहीं गई बार मेहनत केले हम मेहमान के पकड़ के भूख लागल होतो ना हमरा बड़ भूख लग गेल। जाओ तक खाना कनी लग देखा देबे जाओ खाओ के जाओ। आ हे टिफिन न तरुआ हो बुझलही खोल के खा ली है। चल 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 जाओ बढ़िया से आ खा के कहिए केहन बनल आ बूढ़ पुरान भेल जरि गेल होती तरुआ। हे भरुआ कथी खेबे? तरुआ मुँह खाइ के मारबो अखन तऽ मुँह फुला देबो। के देख के कते दौड़लैया कुत्ता जाका कोनो काम नहीं फुराई है। ईटा भट्ठा पर ईटा ढो धान कटाई अखनी धान कट के बोझा ढो नहीं कुछ फुराई हो तो ट्रैक्टरों पर जो ना काम करबे तब खेना नहीं तो ओहन सास नहीं छे बैठा बैठा खिएबू तोरा हम सीख लेलिए। हाँ काम करबे तब खाइ देबी ना। हाँ बाबू सने गेल हमर सास ससुर सने गेल दुनू मिलके धो देलक हमरा। हम बच गेलिए ससुराल में जब कमा के खाए तो वैसे बढ़िया अपना घर के लन कमाए खाए हम मारो खाओ गायरो सुनो। आप नहीं रहबे हम हम बुझ गेलिए। रसीले गे रसीले गदी आ गई कथि बेटी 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 देखी केहन के साई तोर बाप मतार तोरो मारल कुआ कैला हमरा मारते से तो कैला हमरा पेट पकड़ गेल हमरा ना पैसे की आ गेल से मन अजीब टाइप के होई है। कथि कथि बेसी खिया गेल। हां हो गई निर्लजिया लाज शर्म कनको नहीं भेलु घर वाला आया भूखंटे why हो आ तू अपने ठूस के चले ले। हां कैला लाज लगती है? बस हम सब बात बुझ गेलियो तोरा बाप मदर के बात चुपचाप चल अपना घरे ओहे रहबो और ये नहीं रहबो। कैला जाय जाय कर छी हमर माय मारलक त दिख नहीं गेला। आई रे बाप रे के कर सास मार दिख नहीं लगता है। ये एगो बात कहू त अहाँ के माय अहाँ के कहियो फूल चाटी मारना। हां नहीं गए हमर मदार तो लक्ष्मीनिया कहियो फूल चाटी नहीं मारने हमरा। हां त हम बुझ गेली कथी अहाँ के माय अहाँ के बेटा ना जमाई मारनी। हां दुनु मतारी बेटी मिलके बेटा जमाई वाला खेल खेले छे। सब बात बुझ गेलियो चुपचाप चल अपना घरे वही हम काम करवाई लेबर में कुल्ली में जे काम मिले लेकिन तोरा पेट पेट खाली नहीं देबो। चल चल ये यहाँ कमाई भाई। हां कमाबै आप कमाबै त सुनो ना जाओ घरे हां आ ओयन जाके काम करबी त पैसा त देबे करतै। अरे बाप काम करबी त कतो पैसा देतै। हां त पैसा देतै त पूरा पैसा हमरा ला पठा देब नहीं राखब आ ओइ पैसा के नै हम छठ में निक वाला साड़ी किनबियै। अच्छा हम जाऊ घर हां ओइ हम काम करबै आ पैसा तोरा पठबो। हां सब भी आ तू निक निक साड़ी किन के अपना गांव में छमछमै भी ना छोरा सबके देखे भी लाइन मारबी मन भर गेल हमरा से ना हम बुझै छियै कोई बात नहीं अथीबो केकरो से कम ना है जाय छियै साड़ी पहने वाली दूसरे बियाह कर लेबै के माय के क्या बात कर लेबै जाय के हो तो चल नहीं तो हम चलली दोसर बियाह कर। हमरा माय के कह दे छियै my के my my गए गतिया के हमरा बेटी के मारै है कथि भेलौ बेटी my गए तोर ना मान गति गयाओ कथि हम जाय छी दोसर बियाह कर लिया। मेहमान हम है विचार है नहीं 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 कहू ना करा दै छी नहीं हम तो मजाक कैलिए ना रसीली ना सच के कहै छियै। कोई न हो सुनो मजाके में रह जाओ आ यदि बियाह कैली त एतऽ हम एना करै छी तऽ घर पर की करब। नहीं नहीं घर में जाके खैनी चूना जकाँ रगड़ि के पूरे गौआ के बाँटि देब से बुझि लेबै। बाबू हटबो नहीं करबै my. हाँ सुनू ने एकटा जरूरी बात याद आबि गेलै। कथी? हमरा अपने गांव में प्राइवेट स्कूल में ना प्यून के नौकरी भेटल छल तऽ छोड़ि कऽ चलि एलियै। हां अहाँ के बेटी के बात गए केहन करम जरुआ है गए अगर नौकरी नमहर आ छोट होइ गए जेहने कलेक्टर के नौकरी तेहने प्यून के नौकरी। नौकरी छोट नमहर नहीं होइ है कमा का खाइ में लाज नहीं करऽ चाहिए। कथी कते पढ़ने कोन गुण हवे जे कलेक्टर के नौकरी ले जेहे नौकरी भेटे उहे कैला ने केली यहाँ त उहे त अब बुद्धि खुजि गेलै खुजि गेल। हां जाइ छियै my अभी तो जबी ना तू नौकरी हाथ लागि जेतै लागि जाय। हां लागि जेतै गे मेहमान जते जाबै यार चल चल हे सुन ना सुन मेहमान हे हे तरुआ अरुआ जते कनिके भात लबै छी खा कनिके खा तरुआ ने भूख नहीं लागल हमरा ना भैरा सब पेट झड़ि दियलियै ना कत कहि न हो कैला my तरुआ नहीं खाइ चल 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 पेट झरैया हे एतनी चाइयो पीलू ना के मतार गरिया है कनिके खदका के लबै। हे भगवान चाय से तो हम बड़का दुश्मनी नहीं है। चाय पीते में तो साला गैस बन जाए है अब भर भर नहीं पता है। बाप रे बा मेहमान गन्हा देलिए ये कहली आके ना। अच्छा कोनो बात नहीं पाई दे देलिए आब कुछो नहीं खाओ लेकिन बाऊ के आब दियो हे अहाँ के कहि देली भ गेलै ना। मेहमान अपना मन से अबै है गार्जियन के मन से चाहिए हमरे मारि खाए या कत गेली रसीली बाप। हां ये रसीली बताए दौर कोनो घोसरा हम नहीं जाइबो। हां देखियो मेहमान के नौकरी लागल कहाँ ने बुझलिए नौकरी। हाँ छोड़ के छलैया चलि गेल प्यून के नौकरी छलै तैला आब जतै तऽ कहाँ ने पकड़ा जतै। हाँ लाठी पछाड़ी करू न आर कहि के जब नौकरी लागल हो तब छोड़ के की करै गलती भ गेलै आब जाइ छी नौकरी पकड़ा जतै पकड़ा जतै जाय दियौ ना माफ कर दू जाओ हम जाओ ना की करबै आबै त नौकरी हे लागल। गोर लगै छी खुशी रहू गोर लगै छी से बात खाली मेजबान गोर लगाइ दू ना। मेहमान के टाइमिंग नहीं है बुझलिए। जखने कतौ गेल पेशाब करला त चुरका जाई बुझलिए उ त देखते छलिए कथी पूछा के है पूछ। हां खाली मेजबान हां कोनो चीज के दिक्कत त नहीं भेल ने। नहीं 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 दिक्कत कोन बात के है ससुराल में एलिए एते बढ़िया से स्वागत भेल दिक्कत वाला बात है ना। गाल मुंह त नहीं फुललिए ने कोन फुला दल को ते ध्यान नहीं कहियो यहाँ मारलिए खाली वही नहीं ठीक छी हम एकदम चकाचक। सुनो कोई से कहू ना गोर लगाई पैसा मताई से लल साउस से my दियो संग नहीं है सबटा उहे बसरवा खैनी ला ल लेलकै 10 रुपया छलैया से जाओ हम दोसर दिना पठा देब ककरो दिया। ई कोन बात भेलै गोर लगाई उधारी होय है कम से कम कल कमेल को तो दियो ना जमाई छी आराम कमेवा त अपने पैसा है तो तोरा नहीं नहीं लेबे नहीं लेबे। त यहाँ जमाइ छी कि भिखमंगा छी जे कनिको मनिको चाही? जाउ ने यहाँ, जा बेटी जाउ निमन से जा। चल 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 चल। हां गई my, कथी भेल? तो आप हम कहिया आइबो? देखी गे नहीं कोख में हमरा छोट धिया पुता हवे, हम कहिया तोरा बोलैयो? हमरा नहीं जाय के मन करी बाबा। के कैला ना जाय के मन करी हो तोरा गए? आय जकरा साथे बियाह होय लोक के चाहे केहनो लड़का रहे जिंदगी ओतै काटऽ पड़ै कि दोसर के मतारि बुझै छै? जे गाँव में कनिको झगड़ा लड़ाई सास पुतोह में होइए कि नहीं होइए, पुतौआ के मतारि फोन कऽ के बोला लै। हाँ आ 6 महीना तक रखतौ, जाबत घर नहीं बर्बाद होइए ताबत बिदागरी नहीं करी। देख कहे कथी बेटी के जे नैहर जो बेटी सासुर जो आ बहिया डोला बेटी कतौ खो, चाहे तो नैहरा में रहबे तैयो काम करऽ पड़तौ, ससुरा में रहबे तैयो काम करऽ पड़तौ। तऽ काम करबे तऽ अपना घर में ना आराम करबे। जा जा तो अब हम कहियो नहीं अइबो? गए काल हमर गई बाप मरतो तऽ चलि अइहे ना। हट त my बा। हां गर लगी छी। खुश रह। गई नहीं कही गई। एकटा बात कहियो? कह ना कह, जे बात कहे को से कह। हे मान ली। हां पहले कहबे तब ना। तू जल्दी मर जी। हां कैला तोरा मतार के भारी लागल छियो? नहीं हमरा ये रहला बड शौक लागल ह। त रहला शौक लागल ह त मतार के मार दे रहि जो। बाबूजी हां एक मिनट देखियो, अहाँ सब भले हमरा मानू नहीं मानू, लेकिन हां अहाँ सबके बड़ प्रेम कर छी, प्यार कर छी। देखो झगड़ा नहीं करू हमरा आगू में, बोल के हम जहर के शीशी किन के आनि दै छी, एगो सबसे बड़का आधा आधा दुनू आदमी पी ले मर जाए। झगड़ा करे वाला बात कथी है? सुनो वह जहर के बोतल लऽ अपना बाप मतार लऽ चलि जा। हाँ कनि माय के पिया देब कनि बाप के पिया देब। जा ओहो बुढ़बा बुढ़िया बुझते ना जे केहन खटबानर बच्चा जन्म लेली। जा बाय बाय बेटी जाओ जाओ निमन से जाओ, हे मेहमान अबैत रह। एकटा बात कहू त के एते मारल की है, एकटा आयोडेक्स किनल ढुआनी देलक हमरा, पठा देब। जा चलू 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 जा गए पहुँचाइते फोन करी हे। देखलिए कते निमन से पठा देलिए, अकीर त आबि गेल। चाबस मुखी चाबस। कथी के चाबस दै? आब जे त बस दिमाग हो। आब बुझलिए? हां त बिना दिमाग के बंठाबा मर्दबा के सम्हारै छी हम गए। आँय हम तऽ ई सबके कहै जाइ जेबो जे समाज में एहिना जमाइ अबै है तऽ जमाइ के मारियही नहीं। हमरा जकाँ हमरा जकाँ ओकरा दू कुछ नर नहीं दियही, बोली से समझैयही। हम सबके कहबो आगे हमारा सन सतबरती जग में कोई ना होई है बहिना गे, हमारा सन सतबरती जग में कोई ना होई है बहिना गे, हमारा सन सतबरती जग में, हमारा सन सतबरती जग में, हमारा सन सतबरती जग में। चलिए अपना सब कार्यक्रम के अंत अंत